नानी गांव जा रहे हैं, भोज खाने जा रहे हैं, नानी गांव जा रहे हैं, भोज खाने जा रहे हैं। अरे नानी गांव जाएंगे, भोज खूबे खाएंगे, आ मामी से करेंगे मजाक चाक चाक। ए अरे नानी गांव जाएंगे, भोज खूबे खाएंगे, आ मामी से करेंगे मजाक जाक जाक, आ नाना से मिलेंगे, कोको कोला पी लेंगे, आ चौक पर घूमेंगे आज आज आज। नानी गांव जा रहे हैं, नानी गांव जा रहे हैं, नानी गांव जा रहे हैं, भोज खाने जा रहे हैं। जाइ छियै नानी गाँवमे भोज खेबै खूब जमिके, एकदम बढ़िआँ जकाँ थौना गला के खेबै। हँ, हमरा नानी गाँवमे कोन बीमारी धऽ लेलकै से नहि जानि, पत पत मलै है आदमी सब। आ दोचे दिन पर, दोचे दिन पर, 15 दिन पर भोज जागि जाइ है। आ छाल के हमला गाँव में कोई बुलबा मलबो नहीं कोले, आय कोई मलते तब ने भोज के दिए अपना गाँव में। जाइ छियै ओनाहितो हमर नाना एक नंबर के छाला हलामा हलामी है। आय एको बेर फोनो नहीं केलक से बौआ लो तू आ भोज खा लिया। दही हमर मामी तोप क्लास के चमचिकनी आय ओ फोन केलक मामी, कहलकै बौआ यो आउ न भोज खा लेब, तब हम जा रहल छी मामी बात पर। हमर नाना चाहे नहीं है कि हमरा नाती आबे हमरा गाँव, चाहे नहीं है। आ जा रहल छियै मामी छियै बात करबै, ओनाहितो में मामा हेबे नहीं है, मामा लो है दिल्ली, आ झट छीन लगा लेबै हम जाके केली। हरे रामा हरे कृष्णा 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 हरे हरे। चले जा जाओ कक्का से आठ हुआ कक्का। की भेलै रे? बिजो भऽ गेलै, चलो ना पास ले लेना। बिजो भऽ गेलै? हाँ। देखी हम ओकरे इंतजार करै छलियै का। जल्दी चला। ओकरे इंतजार करै छलियै का जे कखनी बिजो दऽ हल्ला कर। कनिया लोटा ला लोट। देखियो देखियो ए आँय? कथी कऽ रहल यहाँ चूल्ही में आँच लगा ले की कहै छै? भनसा कऽ रहल छियै। बुझियो ए ये कपार जरल है यहाँ के। ना, आँय? अखन ठीक छै। पता होय के चाही यहाँ के कि आइ भोज है गाँव में, तऽ यहाँ चूल्ही किया जर रहली है? बाबूजी बुझलियै भोज है, लेकिन कखनी परस लगाए कि नहीं से नहीं जान, हम केना कऽ के भूखे रहो, हमरा भूख सब पेट में खरवली में पेट में कुलकुली धेने है। हाँ। आँय? भोज भात में अहिना कनी अबेर सबेर होय है, आ कि चूल्हा तरह देतै? बाबूजी हमरा बुते बर्दाश्त नहीं भेलै, तें दुआरे हम बना लै छी भात दालि तरकारी बना लै छी। बंद करू अखनी, अखनी खाना। मैं छोड़ छोड़ दे ना। ये भोज वाला जे है खाना लेतै, भोज वाला खाना लऽ के अबै छी, हम पास लऽ के अबै छी। लाउ अरिया लाउ। पास लेथिन। लाउ। एहिमे दालि भात तरकारी आ ई लेथुन, आ एहिमे दही लग लेथुन, ठीक छै ना? ठीक है। हाँ। ठीक, हम अबै छी का पूरा अरिया भात एहिमे दालि चटनी आ तरकारी सब लऽ के अबै छी। अच्छा, बुझली? ठीक छै, लेकिन जल्दी आबू, हमरा भूख लागल है। खाना नहीं बना बुझली कि नहीं? नहीं बनेबे। खाना बुढ़वा तू खाली तऽ हमरा खाना कपार पकाइ। खाइत रहे, हमरा कपार। दे दे हमरा। अरे बाबूजी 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 रुकथुन रुकथुन। यार की भेलै यार? एगो बात बिसरि गेलियै। कोन बात? कनी देर रुक जाथुन। कनी देर रुक जाइए? हाँ। जा बिजो भऽ गेलै तऽ आब किया रुकबै? बाबूजी रुक जाथुन, कियाकि हम लाल दाई के फोन केने छलियै हन कि चुना लाल के भेज दियो, भोज खा ले जेते नाना साथे। देखियौ देखियौ। हाँ। ये यहाँ कथी ले चुनलाल के फोन कऽ देलियै? बाबूजी धिया पुता के भोज भात खाना बड लल रहे, बड लल रहे, तें दुआरे फोन कऽ देलियै हन। बता भऽ गेलै हन, नाना के फिकरे नहीं है, मामी के ज्यादा फिकर है ओकर। हाँ, हैं? ई तऽ मानबे नहि करै छथिन अपन नाति के। ये अहाँ हमरा के इतना- बुझे के चाही कि सी नंबर के उछल का लड़का बदमाश है का, हैं? धिया पुता- अतः अबै आ कोनो कोनो कांड कऽ दै है का। धिया पुता में के नहीं बदमाश होय? यहाँ कहथुन तऽ यहाँ छलखिन हँ, धिया पुता बदमाशी नहि करै छलखिन होय तऽ, हैं? नहि करै छलखिन होय तऽ। तऽ जरा रे गुस्सा तऽ छै। ओहन हम नहि छी जेहन ओ छौड़ा है चुना लाल। अपना अपना जगह पर सब ठीक रहै छै, गुस्सा छै ने गुस्सा छै ने, आब जहाँ घड़ी ने सेहा घड़ी चुना लाल आबिते होतै। आबिते की हेतै, आबि गेल मम्मी ये। ये मम्मी ये, ओए ओए, ना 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 ना, हम तो भोज के बे ना ना, हम भोज के बे। हट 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 कर मामी लंग से हट ना कर। ना ना ना, ओ ओ ना, गोल ना, लगै हो। छियै, गोल लगै। देखै छिया। खुशी रह, खुशी रह, खुशी रह। खुशी रह। भोज खाय ले जेबा। फोन करे हो, कलर नहीं चलो छै दब का आय कलर नहीं तो केना नहीं है, केना नहीं है? अपने घर पर बनवा ली दाल भात तरकारी। धिया-पुता, बाबू घर पर का बात आ भोज के बात बात अलग होय छै ना। घर पर तो लोग सब दिन दाल भात तरकारी खेबे गांव करै के छै। लोग नौता देलखिन तऽ हमरा यहाँ के देलकै हन नहीं, एकरा थोड़े देलकै हन। धिया पुता ने छै थोड़े ने। आ, ना ना, तू यहाँ बता, तोहर गांव के आन चुंदला कि लोग सब पत पत मोले पत पत मोले। हाँ। ई कोन बेमारी चलि एला छै ने जान। रे अखनी तऽ जे बीमारी अलनच के बेमारी बुझी मामी। हाँ, अनरस के। अलनच के बेमारी आले तब ने मोले जा है। महीना दिन में तो कम से कम 4 दिन भोज रहबे करत होते, 4 दिन। रे अखनी जे बुधेश्वर काका मरलै हन ओकरा जे चुनकी के बीमारी आयल रहै। बुझा। कोनो न कोनो आ, हमरा बीमारी गांव में एबे तो कोनो बीमारी एबे नहीं कोले छै बुलबा से की मरते। कहबियै बौआ, कहियो टुटुम जी के बीमारी धले, केकरो हेजा के, केकरो कथी कछबी के कथी कथी धलत रहै। खै उ सब बात छोड़ू, उ सब बात छोड़ू। अब बिलुआ के टाइम भ गेलै। अच्छा रे खाना खा के आओ तऽ चल चल, जा। जा लेटे लगा, ओना भात सरा जेतै। जाइ चल, जल्दी। बाबूजी, चल। पारस लऽ कऽ जल्दी अथिन, हमरा बड़ जोर से भूख लागल यऽ। हाँ। भूखे पेट ने बिलाइ कुदि रहल यऽ। ठीक है, ठीक ठीक। चलो हम आबै छिया। जल्दी जल्दी आ। आबै छिया। ये बौआ ये। ये मामी ये। की ये? ये खाच कऽ के हम अहें दुआरे एलू। कि म्या के म्या? हाँ। हमरा दुआरे? ए बोझ कम खेबै आ बेची अहाँ नंग लबे। बाप रे है की? बा के दाई के दाई। ओए, बड़ ओए। खतरा छियै। अहाँ के ना रे, ना सुबह रे, के कहै। हे, रे सरबा, तू कहाँ फेर ढुकि गेलही रे? कहाँ ढुकि गेलही? अरे तू कहली चलै छियै, फेर तू पिछाड़िए रहि गेला। मामी के कहै छलै गिलास दऽ दिया हमरा, पानि पियास लागत होता। आ तऽ लोटा है के हमरा पास में? चल चल चल, लोटा लिए के हौ, गिलास लिए के हौ, बुझली की नहीं? हाँ। हम देबो, चल कनिया। हाँ बाबूजी। फटक लगा ले। अच्छा ठीक छै। बुझली की नहीं? हाँ। दिन समय खराब है, हम केवल लगा हम उधर सुनबै। भोज में रहब। ना ना हो। हैं? इहो में लो लिया। बुझियो। पालच। रे कतऽ से ई लेली रे? अमल बाबू कहलकै कि बौआ तू तऽ जेबे कले छ नानी गाँव भोज खाय ला, कनि हमरा ला भिन चलो में पथा दी आइ में। देखियो देखियो। ठीके कहै छै। देखियो। बौआ ठीके कहै घरो छै। लो जाला ई बर्तन लो एले। बात तऽ ठीके छै ना। रे केहन छै तू, केहन छै? चल बात। जल्दी अथिन के लगी हमरा बड शौक है जल्दी भोज के आ। भात खाय ला। देबो फोन हाँ, फोन। जा के दाई के दाई, बाबूजी भोज के भात लऽ के अयतै, हम मन से खेबै। ओहिमे का दही जे चखन चखन रहै है, उठा के अगर देवाल पर जे मारो तऽ चिपकले रहि जेतै। आ दही खाइत कते नीक लगैत रहै है। आ बाप रे, दाई के गई। आबि गेलियै ना पियल जी। नाम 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 नाम। आइयो ना ना, आए तो तब लाठी लगा टेंगा देता है क्या? अरे कल बैठू, एहि पर, एहि पर बैठू। हम बैठू? किया बैठू? अरे आए छै हम मिले काती लेलू अहाँ से, आब गप कोलाब। हाँ ले ई ले, कखन हेतै? अरे मैं गई, हम धिया पुता छियै, हमरा कोरा में सुतबै छियै? तोली बहिनी ये मामी। की ये? अरे धिया पुता तऽ हम अहाँके छी, अहाँ हमरा छुता छकै छी। अच्छा। हाँ, हम कोई क्या बात छुता? नहीं, शौक या तो सुत रहो आगे निनिया। ये मामी। या की बात? मामा दिल्ली से फोन नहीं कोले है। दूर जाओ, एक नंबर के बजर खसो अहाँ के मामा यो। रे कोना लाल छै रे? अरे बाप रे सरबा, ई तो घड़ी घड़ी जाय मामी ना घुसिया जाय है का? हैं है है, अहाँ के कहली जे फटक लगा लियै, किया लगा लेलियै? ओ फटक लगबो से पहिले चलि एलै। बाप रे बाप, ई सरबा कोनो न कोनो कांड करा, कांड करती। ना हो, ना ना हो। बाबूजी, बाबूजी। लोक सब सब के खाय। बाबूजी धिया पुता छै ना, बाबूजी नहीं मार। मार के खून बकरा। बाबूजी, बाबूजी धिया पुता छै। धिया पुता है? हाँ। धिया पुता नहीं है, ई जीव के जंजाल है, ई जीव के जंजाल। जीव हैं? आ तऽ कुछो ने कुछो कऽ दे, हमर नाक दे कटा दैया, ई नाक कटा दैया का छिया तरा कहीं के। कहाँ गेला रे? बुझा चल गेलै भोज खेला, बुझा भोज खेला खिसिया गेलै। के, खिसिया के भगा देलखिन ना। ठीक है ठीक है, हम जा रहे हैं। जाथुन, हम आते छी, जल्दी से आबथुन, हमरा दही के केवाई लगा ले, केवाई लगा लिया। अच्छा ठीक छै, लगा ले छी, जा। तीन नंबर के हरामी है। केहन छथुन बाबूजी से नहि जा। नि बाजू, नि बाजू, नाना पियल चलि लेते। अहाँ कतऽ खचर छियै? ये एहि बेर बाहर में चले तो नाना देख गेलै। गोली में चल, गोली में चल। देख देख। दाल दक के बाली में कीली कहिया मामी बुझियौ आँय पूरा हम जे भोज के पंगत में ढूंढलियै लेकिन छड़ा के कतौ था पता नहीं है आँय आखिर गेलै कतऽ कनिया अरे बाप ई तऽ घर में घुसियाल है अरे तेरी नाका खोजत रहे अरे दाल के केवाली में कीली कहिया छूते के मिली तन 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 हे दाल की केवाली में कीली कहिया छूते के मिली तन, बाप तन, रे तन, तन, बाप अरे दाल की केवाली में कीली कहिया छूते के मिली तन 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 हे दाल की केवाली में कीली कहिया छूते के अरे मिली तन बाप तन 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 क्या सरवा कहीं के नीचा नीचा उतर हम पूरा भोज वाला जे है जगह पर खोज के जे थाक गेली आय आ तू जे है आ त मामी ने घुसियाल छ रे सरवा हम तो पहला है त तो हम कहै छलियौ का ना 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 आ, मामी तीन नंबर के बदमाश अहाँ छी तीन नंबर के बदमाश बदमाश। या मामी या निकल बा सरवा कहीं के धिया पुता छै, नहि मारथुन ना, नहि मारथुन। आ, मामी या बचा लिया लिया आ बचा लिया ना की चाहै छियै की चाहै छियै धिया पुता छै। से नहि आ त उदम अहाँ रहबै हँ, नहि उदम नहि शर्मा इएह लभरची पर दुआरे जे है दब दब के नानी गाँव अबै है दब दब का तो मामा ला दिल्ली तो हमें बनाए का लगबे ला किली बुझिए बुझिए ना ना ई तू लग ना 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 आखिरी एकरा विदा करबै हम आ तऽ एक मिनट नहि टिके देबै हम बाबूजी क्या? एके गो नाइट छथिन किया जुलुम करै छथिन किया जुलुम करै छथिन हमरा एहन कपूत न रह नाती नहीं चाही चल ना ना मलिना हम अपना बाबू का बाबू का हाँ, हम ना हम तो बाबू का पटवे भाग यहाँ हाँ तो गा दे दिया ना हम तो ला दो ये मामी मोबाइल ला दो हम फोन में ले जाओ बाबू का मोबाइल मोबाइल हाँ, आप तो गा दीजिए चल ना ना गान ले पैदल कोमल बाप तब तक गा दे तो बजा दिखा बजा। दीजिए बाबू के बला कूदे छड़े बाप के बले हेलो हेलो बाबू की भेल बौआ ना ना चल मलक खेलल छौ हाँ आबि रहल छौ तोते सुना देबौ बाबा की छौ आबि रहल छौ लग जा और पोछै छी ओत ओत आता या खबै ना बस हट कराऊ ना हट कराऊ ना घुसिया ना जाबै छी की भेल बौआ रे आजा भागना ए ए हट कराऊ उधर बाबूजी भाग किया जा। मारै छथिन किया मारै छथिन बच्चा कते ललाहित भऽ गेल छलै कि भोज खायब नाना गाँव में कथी ना हंसा में दिए हम और कहीं छोड़ि देथुन ना छोड़ि देथुन ना धिया हाथ प्यार के हाथी तोड़ देबो हाथ प्यार के छोड़ि देथुन ना कते ललाहित से आयल छलै हन कि अब जाइ छी नाना गाँव में भोज खायब आ से मारे पीटे छथिन ज्यादा लाम हंसी पर नहीं करू नहि अहाँ खिसियाथुन मामी छियै हम ओकर नाना छियै नहि खिसियाथुन ना नहि खिसियाथुन अखन भोज खा लेतै भोरे पठा देथिन भोरे चल जेतै बौआ हम भेली घर के जिम्मेदार व्यक्ति आय कहाँ पर की होतै की नहीं होतै ओहि सब पर हमरा जे दिमाग लगावे पड़ै है हैं? नहि करू तऽ मारि देबै चल दान देखिएगा मैं मेरे कल बतला गाँव बोने चला चला गाँव में कोनो जरूरी नहीं है बीमारी देने ई खुन्नुची उखपाती नाती से हमरा कोनो जरूरी नहीं है बुझला कि नहीं के बज तोरा के बजबो हम फोन कर छलियौ हम फोन कर छलियौ रे बाबूजी हम ही केने तोले पुतो नहीं केने चला बेठुन्ना के बेटा बाबूजी हम ही तऽ फोन केने छलियै किया ना कहै छथिन क्या किया फोन कहै करिए छथिन क्या फोन करिए भोज खाइ लए धिया पुता है ना बने मर जेते नानो अनच के बीमारी में देख बने मर जेते देखियो बाप रे भाग जग तो खैया बा बेटा मिलके बा बेटा मिलके खैया हम सलाद के भाग भऽ गेल है के बे गलबे दे दिए पापल तो ऑल के बे कुबिए ल लिया बुआ चुप रहू ना क्या ना मार बैठे छियै हम तें ना मार बैठे छियै बैठ जा बैठ जा बैठ जा। बाप के फोन केलकै नी बाबूजी आबे दिन पहले जेना बुझाइ हमरा गोली मारि देतै आबे दिन लऽ जा भोज चल तू भोजो खतम भऽ जेतै लऽ लऽ खिया के आबि जेतै। ससुर जी के भैके ई मजाल हमरा बेटा के मारत तकरा तो हम भैके ससुर जी कोचिया हमरा बेटा के किया बनल जा तुम को को जली कोचिया यो कोचिया की छै आय हमरा बेटा के हिम्मत अहाँ के बेटा सी नंबर के उकपातू है का ओ भी बच्चा छै बच्चा चल तो मालन आय? मालन आय? एकरा मोच के पमीन निकल गेल है का सिंदूर में हमरा उजाड़ दे बाहर के चाहब तो हमरा हमरा हम दे देबै ए की बुझै छियै गिरबाना में हाथ रखा बाटू अहाँ बाजू आई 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 बच्चा को दबाई छियै देखबी तू आय ना ना पर हाथ उठेबी तू ने फेर हिम्मत होई अहाँ मारे के यौ फेर हो जे मेहमान फेर हो सामने मेहमान की करै छियै यौ जमे जी अहाँ के बहू के हम जे बाप छियै बुझली बहुत कि आदमी इज्जत में आय छड़ा के हम भेलियै नाना एकरा माय के जे बाबू भेलियै बेलुआ को बनाना आप चला तू माले हमरा हाथ उठा देबै अहाँ हां यौ हां छील देब चलि नहीं चल तऽ चलि जे अहाँ के छोड़ब नहि बोल का जाय माला जी बुझाइ हमरा चीज चीज छोड़ दे तू के बुझा देखलियै हमरा बेटा के मरना चला हे सरकार हे ए चीर छोड़ के भीतर में ढुका देब अहाँ के अहाँ से बेसी देखल छै Yes, को देब ई सब अहाँ भीतर में अहाँ से बेसी पावर लऽ के चलै छी अरे हम बर्दाश्त करै छी कि हमर नमहान छी नहि तऽ अहुँ सब बर्दाश्त करै छी अहुँ के कपूर भऽ केहन छी ये के अहुँ भऽ के जेहने ससुर के जमाई छी अहाँ तनिको तऽ बर्दाश्त करू ससुर जी छथिन अहाँके केना ओकरा मारै छियै केना हुनका हँ, खराब केना कनिया छोड़ि दियौ आइ दिन के बाद सागा भाती बंद अहाँ से हँ बंद भऽ गेलै भऽ गेलै जाओ कोई कोनो रिश्ता नहीं मतलब है ससुर जमा के रिश्ता खत्म हँ है ठीक छै जाओ जाओ ए ए लकीर पार देलिए कट्टिस ठीक छै कट्टिस हँ तऽ कथी ससुर जमा के कथी कथी हँ कथी जाओ हाँ हाँ नहीं नहीं रे बाबूजी नहीं मारथुन नहीं देख मारथुन मार देब का फोड़ देब का फोड़ देब का हमरा फोड़ देबै कथी बोल देबा कथी बोल देबा नहीं किसी जेल में जाम त जा सरकार लेकिन मर्डर हमको दे मर्डर जा जाब एबे ने करबै बाबू तू चला ना जाओ, जाओ, जाओ। एबे ने करबै बाप रे बाप में गए बेठुल्ला कहीं के हम्म बाबूजी शांत भए शांत भए मेहमानों के दिमाग नहीं शांत हम की हो सब अहाँ के चाचा गड़बड़ भए जाइया का हैं बेटा हमर जिम्मेवारी दऽ कऽ गेलै कि बाबू कनि हमरा बहू के देखैत रहिया हैं आ से यहाँ खुट्टा तोड़ि कऽ कतऽ हुल जाइ छी कतऽ नहीं बच्चा नहि भेलै बच्चा के चच्चा भेलै मोच के पमी फेंक देने है कुछो भऽ सकै तें ने कहै छी हटि कऽ रहै लए बात बुझै नहि है तऽ आ फाइ फाइ कऽ रहल है, फाइ फाइ की करू की नहि से नहि जान कुछ नहि फुराइ है पारस नहीं आन देथिन फेर फेर आब खाना पीना कुछो नहि एतै जे माय के आब घर में हार खड़खड़ केली ताहि दुआरे खाना पीना आ भोज भात नहि एतै अपना खा लेलखिन भऽ गेलै खा लेलखिन अपना भऽ गेलै बस अपना पेट लऽ कऽ छलै हन जो जो आराम कर देखलियै देखलियै संस्कार बाबू अपने साफ आय हमर जमा के लीला हम्म? यौ धिया पुता खुरलुच्ची होइ है तऽ ओकरा समझेबै बुझेबै ना जे बौआ एना ने एना कर अपना जनतव्य हम तऽ समझाबैके कोशिश केलियै दिन समय खराब है का आ धिया पुता उचक्का होइ है बदमाश होइ है का यहाँ तक बुझियौ कि जे हद से ज्यादा पार भऽ जाइ है धिया पुता एहन एहन होइ है का ओहि बातके लऽ कऽ हमरा डर होइ है का हूँ? अब हमरा पुतहुके जे घरवला लगमे नहि है का कुछो भऽ जेतै अनहोनी तऽ के जवाब देतै बेटाके के जवाब देतै आ ताहि दुआरे देखियौ हमर जमायके फिर फिनाल आयल छलै ई जे ई कऽ देंगे ओ कऽ देंगे एनो बात हो जाय ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती हमर जमाय केलक हन आ नाती केलक हन एहन गलती भूलो के नहि करब बुझली कि नहि कोनो चीज जे है सोचि विचारे करबाक चाही।